अपन परिस्थिति में परमेश्वरक उपस्थिति के अनुभव करू। पवित्र बाइबल उत्पत्ति 28 के 16 अध्याय सँ जँ अपना सुन देखै छी, एक राति याकूब अपन माथ तर एकटा पाथर राखि सुतल छल। ओ अपन घर सँ दूर एकटा कठिन परिस्थिति आ अनिश्चित भविष्यक बीच छल। मुदा ओहि राति परमेश्वर हुनका दर्शन देलथिन। जखन याकूब निन्द्रा सँ जागल तऽ कहलथिन, निश्चय ई स्थान में परमेश्वर छथि, मुदा हम ई बात नहि जानि सकली। बहुत बेर हमर जीवन में सेहो एहन होइत अछि। कठिन परिस्थिति, दुख, बीमारी, आर्थिक समस्या, पारिवारिक संघर्ष वा निराशा के समय में हमरा लगैत अछि जे परमेश्वर दूर अछि। मुदा सत्य ई अछि जे परमेश्वर कहियो अपना लोक सबसँ नहि दूर जाइत अछि आ अपना सबके कहियो नहि छोड़ैत अछि। ओ हर परिस्थिति में हमर आ अहाँ के संग रहैत अछि, चाहे हमरा हुनकर उपस्थिति महसूस होय या नहि होय। परमेश्वर केवल आराधनालय वा सभाघर में मात्रे नहि अछि, ओ अहाँ के घर में, अहाँ के काम करय वाला स्थान में, अहाँ जँ यात्रा में रहै छी ओहि यात्रा में वा अस्पताल में, आंसू वा संघर्ष के बीच सेहो परमेश्वर उपस्थित छथि। जँ अहाँ विश्वासक आँखि सँ देखब तऽ बुझब जे परमेश्वर अहाँक प्रत्येक कदम पर संग छथि। तेँ आइ अपन परिस्थिति नहि, बल्कि परमेश्वरक प्रतिज्ञा पर ध्यान दिअ। हुनका अपन जीवन के केंद्र बनाउ। विश्वास राखू जे ओ अहाँ के मार्ग देखौता, शक्ति देता आ उचित समय पर अपन उद्देश्य पूरा करता। ताहि दुआरे अपना सबके प्रार्थना करबाक चाही कि हे स्वर्गीय पिता, कठिन परिस्थिति में सेहो हमरा ई विश्वास दिअ जे अहाँ हमर संग छी। हमर आँखि खोलि दिअ जाहिसँ हम अहाँके उपस्थिति के अनुभव कर सकी। हमरा विश्वास में दृढ़ बनाउ आ अहाँक मार्ग पर चलऽ के कृपा दिअ। प्रभु यीशु के नाम में आमीन। परमेश्वर ई वचन सुनाय में अहाँ सब गोटे के आशीष दे।